नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइन से। प्रदेश 2 में मंत्री परिषद विस्तार, 4 मंत्री या 3 राज्य मंत्री थपाल। ज्ञानेन्द्र कुमार यादव आंतरिक मामला मंत्री। कैलाली के सांसद रेशम चौधरी के शपथ लेबा के व्यवस्था, राजपाक मांग, संसद सचिवालय में निवेदन बुझायल गेल। कांग्रेस संसदीय दल के नेता में सभापति देउवा से उम्मीदवारी घोषणा, सभापति भेला से उम्मीदवारी देने के तर्क। मिथिला माध्यमिक की परिक्रमा जारी, भक्तगण के टोली आइ जनकपुर पहुंच रहा। बॉलीवुड के चर्चित अभिनेत्री श्रीदेवी के दाह संस्कार संपन्न, राजकीय सम्मानक संग भेल अंत्येष्टि। अब समाचार विस्तार से। प्रदेश नंबर 2 के मंत्री परिषद विस्तार भेल अछि। दोसर बेर विस्तार कयल गेल मंत्री परिषद में 4 मंत्री आ 3 राज्य मंत्री थपायल छथि। संघीय समाजवादी फोरम नेपाल से 2 मंत्री आ 3 राज्य मंत्री थपायल छथि। राजपा से सेहो 2 मंत्री थपायल छथि। फोरम से आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव आ भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्री में शैलेन्द्र शाह रहल छथि। तहिना कऽ राजपा से नवल किशोर शाह सामाजिक विकास मंत्रालय आ राम नरेश राय यादव उद्योग, वन तथा पर्यटन मंत्रालय के जिम्मेवारी सम्हारने। तहिना का फोरम के उषा यादव, सरोज सिंह आ योगेंद्र राय यादव के राज्य मंत्री बनाओल गेल अछि। उषा यादव के अर्थ, सरोज सिंह के आंतरिक मामला आ योगेंद्र राय यादव के भूमि व्यवस्था राज्य मंत्री बनायल गेल अछि। प्रदेश प्रमुख के कार्यालय में काल्हि भेल समारोह में मंत्री सबके प्रदेश प्रमुख रत्नेश्वर लाल कैस्त पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण करौलनि। तहिना का मुख्यमंत्री राउत काल्हि राज्य मंत्री सरोज सिंह, योगेंद्र यादव आ उषा यादव के शपथ ग्रहण करौने छथि। समारोह में मुख्यमंत्री लालबाबू राउत, मंत्री द्वय विजय यादव आ जितेंद्र सोनल के संगे विभिन्न मंत्रालय के सचिव, सुरक्षा निकाय के अधिकारी सबके उपस्थिति छल। संघीय संसद सचिवालय से संसद के पहिल अधिवेशन आ संसद के शपथ के विषय में दल सब संग परामर्श कयल गेल अछि। काल्हि संसद सचिवालय के प्रतिनिधि सभा आ राष्ट्रीय सभा में प्रतिनिधित्व करय वाला 5 दल संग संघीय संसद के पहिल अधिवेशन आ सांसद सबके शपथ के विषय में परामर्श कयल गेल। आगामी सोमदिन अपराह्न 4 बजे राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी संघीय संसद के पहिल अधिवेशन आह्वान केली अछि। ओहि विषय में दल सब संग परामर्श कयल गेल। संघीय समाजवादी सचिवालय के प्रवक्ता भारत राज गौतम जानकारी देलनि अछि। सचिवालय रवि दिन अपराह्न 4 बजे प्रतिनिधि सभा में आ 5 बजे राष्ट्रीय सभा के सांसद सबके शपथ ग्रहण कराबऽ के कार्यतालिका तय केलक अछि। ओहि कार्यतालिका के विषय में सेहो दल सब संग औपचारिक जानकारी करायल गेल प्रवक्ता गौतम बतौलनि। राष्ट्रपति महोदयबाट आह्वान भइसकेको सन्दर्भमा अब आगामी बैठकका कार्यसूची र शपथ ग्रहणको विषयमा सङ्घीय संसदको राष्ट्रिय सभा र प्रतिनिधि सभा दुवैतर्फ प्रतिनिधित्व गर्ने दलका प्रतिनिधिज्यूहरूसँग छलफल आयोजना गरेको थियो र छलफलमा सबै दलका प्रतिनिधिहरू राष्ट्रिय सभा र प्रतिनिधि सभाको पनि हुनुहुन्थ्यो दलीय आधारमा र उहाँहरूसँग खास गरी यो शपथ ग्रहणको विषयमा पनि छलफल। संघीय संसद सचिवालय मातृभाषा में शपथ लेबऽ चाहऽवला सांसद सबके आइ निवेदन देबऽ के लेल आह्वान केलक अछि। शपथ लेबऽ वाला 3 दिन से पहिले है मातृभाषा में शपथ लेबऽ चाहऽवला सांसद सबके लेल निवेदन सेहो आग्रह केने प्रवक्ता गौतम स्पष्ट केलनि। संसद सचिवालय में हाल धरि 7 गोटे मातृभाषा में शपथ लेबऽ के निवेदन देने छथि। संसद सचिवालय संसद के अंतरिम कार्यविधि तय कर रवि दिन सर्वदलीय बैसार बजाबऽ के निर्णय सेहो केलक अछि। प्रतिनिधि सभा के सभामुख, उपसभामुख तथा राष्ट्रीय सभा के अध्यक्ष, उपाध्यक्ष के निर्वाचन कराबऽ के आ सरकार से विश्वास के मत लेबऽ लगायत कार्यतालिका तय करऽ के लेल सेहो रवि दिन सर्वदलीय बैसार बजाबऽ के निर्णय लेल गेल प्रवक्ता गौतम जानकारी देलनि। संवैधानिक व्यवस्था अनुसार संसद के पहिल अधिवेशन संपन्न भेल के 15 दिन भीतर प्रतिनिधि सभा के सभामुख, उपसभामुख तथा राष्ट्रीय सभा के अध्यक्ष, उपाध्यक्ष के निर्वाचन संपन्न कर सकैत अछि। एहिसँ सरकार गठन भेल के 1 महीना भीतर विश्वासक मत सेहो लेबऽ सकऽ के संवैधानिक व्यवस्था अछि। रवि दिन बजाओल गेल सर्वदलीय बैसार में ओहि निर्वाचन के मिति सेहो तय कयल गेल संघीय संसद सचिवालय जनौलक अछि। 2 सदन रहल संघीय संसद में 334 गोटे सांसद रहल छथि। पहिल अधिवेशन में दुनू सदन के संयुक्त बैसार हैत। राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल कैलाली क्षेत्र नंबर 1 से निर्वाचित पार्टी के सांसद रेशमलाल चौधरी के शपथ लेबऽ के व्यवस्था करऽ के मांग केलक अछि। पार्टी के नेता वृखेश चंद्रलाल सांसद चौधरी के शपथ लेबा आ संघीय संसद के काम कार्यवाही में सहभागी होबऽ के व्यवस्था करऽ संघीय संसद सचिवालय संग मांग केलनि अछि। आगामी रवि दिन संघीय संसद में निर्वाचन के सदस्य सब शपथ लेबऽ जा रहल छथि। एहि विषय में सेहो परामर्श करऽ संसदीय दल के सचिवालय काल्हि बजौने सर्वदलीय बैसार में राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल सांसद चौधरी के शपथ लेबा आ संसद के काम कार्यवाही में भाग लेबऽ सकऽ के व्यवस्था करऽ के मांग केलक अछि। जनता से निर्वाचित सांसद चौधरी के शपथ लेबा संसद के काम कार्यवाही में भाग लेबऽ के व्यवस्था कर संघीय संसद सचिवालय संग मांग केने नेता वृखेश चंद्रलाल जानकारी देलनि। यहाँ संघीय सचिवालयमा मैले पनि शपथ ग्रहण गर्न पाउनुपर्छ र संसदको कारबाहीमा भाग लिन पाउनुपर्छ भनेर चाहिँ उहाँले निवेदन पठाउनु भएको राजपा नेपालले त्यसमाथि जोड दिएको छ। हामीले चाहिँ ध्यान आकृष्ट गरेका छौँ। कहिले पनि अभियुक्तहरू जेलबाट चुनाव लडेर अनि संसदका कारबाहीहरूमा भाग लिएका उदाहरणहरू छन् र उहाँ जनताबाट निर्वाचित प्रतिनिधि हो। त्यसकारण उहाँलाई शपथ ग्रहण गराउनदेखि लिएर सुरक्षा प्रदान गरेर शपथ ग्रहण गराएर र संसदको कारबाहीमा पनि। कैलाली के टीकापुर हत्याकांड के मुख्य योजनाकार मानल गेल प्रतिनिधि सभा सांसद चौधरी के जिला अदालत कैलाली के पूर्व पक्ष के लेल थाना में राखऽ के आदेश देबऽ लगले जिला कारागार चलान कयल गेल अछि। राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल अपन सांसद चौधरी के सुरक्षा के उचित प्रबंध क शपथ कराबऽ के व्यवस्था कर संघीय संसद संग मांग केलनि छथि। सांसद चौधरी सेहो अपना के शपथ ग्रहण कराबऽ के व्यवस्था करऽ के मांग करैत पार्टी मार्फत संघीय संसद सचिवालय में निवेदन दऽ चुकल छथि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा पार्टी संसदीय दल के नेता के उम्मीदवारी घोषणा केलनि अछि। सभापति देउवा काल्हि पार्टी संसदीय दल के नेता में अपने उम्मीदवार बनब के औपचारिक घोषणा केलनि अछि। पार्टी के महामंत्री डॉक्टर शशांक कोइराला होली के अवसर में काठमांडू के टोखा स्थित अपने निवास में आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में ओ संचारकर्मी सब समक्ष अपने संसदीय दल के नेता में उम्मीदवारी देबऽ के संक्षिप्त प्रतिक्रिया देलनि अछि। ओ सभापति भेला सँ दल के नेता में अपन उम्मीदवारी स्वाभाविक भेल के तर्क सेहो केलनि। एम्हर दल के नेता में उम्मीदवारी देबऽ के घोषणा कह चुकल पूर्व महामंत्री प्रकाश मान सिंह पार्टी सभापति शेरबहादुर देउवा के हराबऽ के दावी केने छथि। ओ देउवा पार्टी आ सरकार दुनू के नेतृत्व करऽ में पूर्णतः असफल भेला सँ सेहो पार्टी अपना के संसदीय दल के नेता में विजय कराओत के तर्क केलनि। पूर्व महामंत्री सिंह देउवा के पुनः संसदीय दल के नेता बनाबऽ के लेल पार्टी के हित नहि हैत बता रहल अछि। सिंह के पार्टी के वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल पक्ष के सेहो समर्थन रहल अछि। वरिष्ठ नेता पौडेल अपने सभापति देउवा के दल के नेता में उम्मीदवारी नहि देबऽ के लेल बेर बेर आग्रह करैत आबि रहल स्मरण करौलनि। और देउवा के संसदीय दल के नेता बनाबैत काल नीक संदेश नहीं जात, एहिसँ सर्वसम्मत ढंग से चयन होबा कहि कऽ पक्ष में अपने रहल स्पष्ट केलनि। संसदीय दल के नेता के लेल चुनावी प्रतिस्पर्धा करऽ के नहीं हैत के ओ धारणा व्यक्त केलनि और सर्वसम्मति में दल के नेता चयन कर अपने अंतिम समय धरि पहल करब सेहो बतौलनि। आगामी सोमदिन कांग्रेस संसदीय दल के नेता चयन के लेल निर्वाचन होबय जा रहल अछि। महामंत्री कोइराला सर्वसम्मति हैत तऽ अपने दल के नेता बनऽ के इच्छा व्यक्त करैत आबि रहल छथि। सरकार सन् 2021 धरि विकासशील राष्ट्र में जा सकय के अवस्था नहीं रहल स्पष्ट केलक अछि। काल्हि अपराहन सिंह दरबार में बैसल मंत्री परिषद के बैसार से सन् 2021 से पहले विकासशील राष्ट्र में जा के अवस्था नहीं रहत स्पष्ट करैत ओहि अनुसार के जानकारी राष्ट्र संघ के कराबऽ के लेल परराष्ट्र मंत्रालय के स्वीकृति प्रदान केलक अछि। अल्प विकसित देश के स्तर से विकासशील राष्ट्र में लऽ जाके नेपाल के आर्थिक तथा मानव संपत्ति के जोखिम अखनो कायमे रहला से ओहि अनुसार के पत्राचार संयुक्त राष्ट्र संघ के करऽ के प्रस्ताव बैसार से स्वीकृत कयल गेल अर्थ मंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा जानकारी देलनि। विकसित मुलुकको स्तरबाट माथि लैजानको लागि हामीले अन्तर्राष्ट्रिय समुदायसँग पहिले अलि हतारो हुन्छ कि भनेर भनेको थियौँ। त्यसमा होइन, नेपालले छिटै नै अल्प विकसित मुलुकबाट माथि जाँदा राम्रो हुन्छ कि भन्ने किसिमको कुरा पनि आएको थियो। त्यसमा हामीले हाम्रो यो अल्प विकसित मुलुकबाट माथि जानको लागि चाहिने 3 मापदण्डमध्ये 2 मापदण्ड मात्र पुगेको र आएको मापदण्डमा हामी अझै पनि धेरै पछि भएको र हाम्रो आर्थिक जोखिमहरू र हाम्रो चाहिँ मानव सम्पत्तिका जोखिमहरू पनि कायमै रहेकोले 2021 सन् 21 मा हुने अर्को रिभ्यूको लागि हामी तयार हुन्छौँ र त्यसपछि अल्प विकसित मुलुकको तहबाट माथि जानको लागि हामी तयारी गर्छौँ। अहिले चाहिँ हतारो हुन्छ किनभने हामीलाई कन्सेसनल बाटोबाट विदेशी सहायता चाहिएको छ, व्यापारमा हामीलाई सहुलियतपूर्ण व्यापारको बाटो चाहिएको छ र अन्य कतिपय कुराहरूमा हामीले जोखिम व्यवस्थापन गर्नु छ। त्यसो भएकोले अहिले हामीले 2021 अगाडि अल्पविकसित मुलुकबाट विकासशील मुलुकमा जानेको लागि हतार गर्दैनौँ भन्ने प्रस्ताव थियो। त्यो हामीले चाहिँ सम्बन्धित ठाउँमा पठाउनको लागि पास गरेको छ आजको मन्त्रीमण्डलले। संयुक्त राष्ट्र संघ नेपाल के विकासशील राष्ट्र में स्तरोन्नति करके के प्रस्ताव केने छल, मुदा सरकार आर्थिक जोखिम न्यूनीकरण के लेल अंतर्राष्ट्रीय समुदाय संग सहयोग लेबऽ पर के आवश्यकता रहल स्पष्ट करैत तत्काल विकासशील राष्ट्र में स्तरोन्नति करके के संभावना नहीं रहल स्पष्ट केलक अछि। सरकार सन 2021 के बाद मात्रे विकासशील राष्ट्र में स्तरोन्नति करके उपयुक्त हाथ के निष्कर्ष सेहो निकाललक अछि। तत्काल विकासशील देश में जात त नेपाल अल्प विकसित देश के रूप में पाबैत आबि रहल सेवा आ सुविधा कटौती हाथ अहिना क नेपाल संघ तत्काल विकासशील राष्ट्र बन के मुख्य आधार प्रति व्यक्ति आय के मापदंड सेहो पहुंचल नहीं अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सरकार देश के विकास के लेल कोनो कसर बाकी नहीं राखत बतौलनि अछि। प्रधानमंत्री ओली देश विकास के लेल अपने ईमानदारता के संग सदाचार अपनाबऽ के आ एकरा व्यवहारे में कार्यान्वयन क के देखाबऽ के प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने छथि। काल्हि ललितपुर में आयोजित राष्ट्रीय सेवा दल के दीक्षांत समारोह के संबोधन करैत ओ सदाचार उपदेश देबऽ के विषय नहीं भेल सेहो स्पष्ट केलनि। प्रधानमंत्री ओली सरकार देश के समग्र क्षेत्र के विकास के लेल पड़ल लायक पड़ल के बात बतौने छलाह। ओ देश के समृद्धि के लेल राष्ट्रीय भावना आवश्यक रहल सेहो स्मरण करौलनि। प्रधानमंत्री ओली दक्षता सीप सहित के राष्ट्रीय एकता सेहो देश के समृद्धि के आधार भेल बतौने छलाह। प्रधानमंत्री ओली भावी पुस्ता के लेल योगदान देबऽ जकाँ युवा पुस्ता के शिक्षित, स्वस्थ आ सक्षम बनाबक चाही में जोर देलनि। ओ नेपाली सेना से तालीम के माध्यम से देश के कला, संस्कृति आ भूगोल के सेहो गहीर अध्ययन कयल गेल के चर्चा केलनि। नेकपा क्रांतिकारी माओवादी अध्यक्ष मोहन वैद्य केपी शर्मा ओली नेतृत्व के सरकार फांसीवाद तरफ उन्मुख भेल के गंभीर आरोप लगौलनि अछि। अध्यक्ष वैद्य नेत्र विक्रम चंद नेतृत्व के नेता कार्यकर्ता के ओली नेतृत्व के सरकार धरपकड़ कर के पकड़ाव कर लगायत काम क के देश के फांसीवाद तरफ ल जा के खोजने आरोप लगौने छथि। काल काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम में बाजैत ओ एमाले आ माओवादी केंद्र से वाम गठबंधन के नाम में दक्षिणपंथी बाट अपनायल गेल के दावी करैत पतन भऽ कऽ जायत के चेतावनी सेहो देलनि। अध्यक्ष वैद्य सच्चा कम्युनिस्ट क्रांतिकारी बीच एकता हेबाक चाही के समय आयल सेहो बतौने छलाह। अध्यक्ष वैद्य देश आ जनता के मुक्ति के नाम में क्रांतिकारी सब ऊपर धरपकड़ करऽ वाला सबके कम्युनिस्ट कहल नहीं मिलत के तर्क केलनि। नेपाली कांग्रेस के नेता महेंद्र यादव संविधान संशोधन प्रस्ताव हूबहू पारित हेबाक चाही के धारणा व्यक्त केने छथि। धनसा के लक्ष्मीनिया में भेल कार्यक्रम में नेता यादव विगत में संसद में पेश कयल गेल संविधान संशोधन प्रस्ताव पारित करबाक चाही के धारणा व्यक्त केलनि अछि। ओ संशोधन प्रस्ताव में कोनो किसिम के परिवर्तन स्वीकार्य नहीं हैत के चेतावनी सेहो देलनि। संविधान संशोधन करब कहि कऽ प्रधानमंत्री केपी शर्मा ओली मधेसी जनता के भ्रमित करऽ खोजने के आरोप सेहो ओ लगौलनि। ओ एहन परिस्थिति में संघर्ष के लेल तैयार रहऽ के लेल सेहो मधेसी जनता के आग्रह केलनि अछि। नेता यादव मंत्री पद के मोह में फॉरम नेपाल सरकार में सहभागी होबऽ चाहने के आरोप सेहो लगौने छथि। कार्यक्रम में कांग्रेस नेता तथा प्रदेश सांसद राम सरोज यादव मैथिली भाषा में तथा सांस्कृतिक भाषण सबसँ ध्यान देबाक चाही में धारणा व्यक्त केने छलथि। कार्यक्रम में लक्ष्मीनिया गाउँपालिका नेपाली के कांग्रेस संयोजक भोकेन्द्र मिश्र, क्षीरेश्वर नगरपालिका के मेयर योगेन्द्र पजियार, नेपाल निजामती कर्मचारी संघ के धनुषा अध्यक्ष राजकिशोर राउत, नेपाली कांग्रेस के नेता दिगम्बर राय, कुमारकांत झा सहितक सहभागिता छल। जनसंख्या तथा वातावरण मंत्री लालबाबू पंडित एक वर्ष भीतर मास्क लगा पर के व्यवस्था नहीं करऽ के प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। मंत्री पंडित देश आ जनता के हित विपरीत काम करऽ वाला कोनो भी व्यक्ति के सेहो दंडित करऽ के लेल अपने पाछा नहीं पड़ब स्पष्ट केलनि। काल्हि काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम में बाजैत ओ वातावरणीय प्रभाव मूल्यांकन नहीं कऽ खुला उद्योग के बंद कराबऽ के लेल पाछा नहीं हटब जेहन उद्योग के दंडित करऽ के लेल अपने अग्रसर भेल स्मरण करौलनि। मंत्री पंडित देश आ जनता के पक्ष में काम करलाक बाद अपने सबके साथ देव के विश्वास सेहो व्यक्त केलनि। विभिन्न दल के नेता सब जनकपुर के विकासक लेल सबके योगदान आवश्यक रहल बतौलनि अछि। जनकपुर स्थित किशोरी नगर टोल सुधार समिति के तेसर साधारण सभा आ होली शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में प्रदेश सांसद, स्थानीय तह के पदाधिकारी, नेता लगायतक एहन मंतव्य व्यक्त केलनि। ओ सब टोल सबके विकास आ सुधार से मात्र समग्र जनकपुर के विकास होबऽ सकत बतौने छलाह। सम्मान करऽ चाहै छी और बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छी। साथ ही लगल तऽ हमहूँ रही, वार्ड में, लेकिन हम नहीं जितलहुँ तो अही वार्ड से अही टोल से एकटा जे छै से हमर उपाध्यक्ष अही टोल समिति के वो जीतलखिन, धुनाना जी, शशि धुनाना जी, शुभ सुखी जी आ दोसर हमर राजकुमार भाई। संपूर्ण गोटा के हम जे छै से हार्दिक शुभकामना दै छी, होली के सब गोटा के शुभकामना दै छी। जे किशोरी नगर जे सुधार समिति जे विगत 3 वर्ष से निरंतर रूप से जे अभियान चला आबि रहल है वो बहुत सराहनीय है, बहुत नीक छै। जे काल्हि के दिन ने हम सब एक किशोरी नगर की छलै त आइ 3 वर्ष ने की भेलै त एकर विभिन्न रूप छै, रेखा छै। हम सब विगत ने देखलहुँ आइ किशोरी नगर जे एकटा ओहि अवस्था ने छलै आइ तेसर अवस्था ने परिणत भेल छै। सरकार वाला सब दलित समुदाय से अपने से पारित अपने से वर्तमान शुरुआत करबाक चाही बतौने छथि। जनकपुर में काल्हि भेल कार्यक्रम में सहभागी सब दलित समुदाय के व्यक्ति सबके संगठित होबय के लेल आवश्यक रहल बतौने छलथि। कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह दलित समुदाय के शिक्षा क्षेत्र में पहुंच बढ़ावा तरफ ध्यान आकर्षित करौलनि। कार्यक्रम में समाज विकास पथ के कार्यकारी निर्देशक सत्यनारायण शाह दलित समुदाय के व्यक्ति के शिक्षा, स्वास्थ्य, आर्थिक सहित के क्षेत्र में पहुंच बढ़ावा के लेल समाज विकास आ पथ सौंपने विभिन्न कार्यक्रम संचालन करैत आबि रहल बतौलनि। जे मानवता के एगो संदेश है, हम सब मानव छी। खैर हम सकै छी, हम जे बुझी तही हम अखन तो हमरा जुड़े अहाँके दलिते छै नवल दास बफई के हम के घर में नहीं जाय देते ततमा। कार्यक्रम में रारावा कैंपस के उप प्राध्यापक राम सागर पंडित, महिला अधिकार मंच के अध्यक्ष मुन्नी दास लगायत के सहभागिता छल। मिथिला माध्यमिकी परिक्रमा अंतर्गत भक्तगण के टोली आइ भारत के बिसौल होइत जनकपुर पहुंचे लागल अछि। 15 दिवसीय मिथिला माध्यमिकी अंतर्गत भक्तगण के टोली आइ बिसौल होइत जनकपुर पहुंचे लागल अछि। बिसौल में भक्तगण के स्थानीयवासी सब भव्य स्वागत केने छलथि। भक्तगण के टोली आइ भारत के बिसौल होइत जनकपुर धाम पहुंचे लागल छथि। एहि के बाद शुक्र दिन जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा के बाद मिथिला माध्यमिकी परिक्रमा विधिवत रूप में समापन हैत। परसा के वीरगंज में होली के अवसर में कविता वाचन कयल गेल अछि। नेपाली भोजपुरी समाज हिंदू सबके महान पाबनि होली के अवसर में केने कार्यक्रम में कविता वाचन आ गीत प्रस्तुत केने छलथि। कार्यक्रम में संस्था के अध्यक्ष रामदेव श्रीवास्तव, पोखरिया के उपमेयर सलमा खातून, ओम प्रकाश सिकारिया, दिनेश गुप्ता लगायत के सहभागिता छल। सांस्कृतिक कार्यक्रम के लेल भोजपुरी सिनेमा के अभिनेता दिनेश लाल यादव निरहुआ सहित के टोली जनकपुर पहुंचल अछि। जनकपुर में आई होबयवला जनकपुर होली हंगामा नामक सांस्कृतिक कार्यक्रम के लेल निरहुआ सहित के कलाकारक टोली जनकपुर पहुंच गेल अछि। आयोजक यशराज इंटरनेशनल प्राइवेट लिमिटेड के पत्रकार सम्मेलन में अभिनेता निरहुआ सांस्कृतिक कार्यक्रम सभ्य बनाबऽ के प्रतिबद्धता जनौने छथि। पत्रकार सम्मेलन में अभिनेत्री आम्रपाली दुबे जनकपुरवासी के स्नेह आ माया के कारण अपने जनकपुर पहुंचल बतौली। सांस्कृतिक कार्यक्रम में कलाकार सब सीमा सिंह, रोशन श्रीवास्तव, संतोष राज, सेलिना कुंवर लगायत के टोली जनकपुर में अछि। रौतहट के गौर नगरपालिका स्थित बरहवा ताल के संरचना निर्माण के शिलान्यास कयल गेल अछि। शहरी विकास तथा भवन निर्माण विभाग के 69 करोड़ योजना अंतर्गत निर्माण कार्य के गौर नगरपालिका प्रमुख अजय कुमार गुप्ता शिलान्यास केलनि अछि। स्थानीय निर्वाचन से पहिले है स्वीकृत भेल योजना के 5 महीना के बाद शिलान्यास भेल अछि। शिवालय पोखरी बरहवा ताल सौंदर्यीकरण तथा सड़क तथा नाला निर्माण के लेल निर्माण कंपनी 2 वर्ष में काम सकाबऽ के ठेक्का लेलक अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। बॉलीवुड के चर्चित अभिनेत्री श्रीदेवी के राजकीय सम्मान के संग अंत्येष्टि कयल गेल अछि। श्रीदेवी के पार्थिव शरीर के मुंबई के विले पार्ले में रहल पवन हंस श्मशान गृह में दाह संस्कार कयल गेल अछि। श्रीदेवी के पार्थिव शरीर उज्जर फूल से सजायल गेल ट्रक में राखि कऽ मुंबई के सेलिब्रेशन स्पोर्ट क्लब से श्मशान गृह पहुंचायल गेल छल। क्लब से निकालल गेल सब यात्रा में हजारों शुभचिंतक, कलाकार तथा सर्वसाधारण के सहभागिता छल। सब यात्रा व्यवस्थित करऽ के लेल व्यापक संख्या में सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल छल। एहिसँ पहिले भोर श्रद्धांजलि के लेल पार्थिव शरीर के सेलिब्रेशन स्पोर्ट क्लब में राखल गेल छल। अंत में मुख्य समाचार पुनः एक बेर। प्रदेश 2 में मंत्री परिषद विस्तार, 4 मंत्री आ 3 राज्य मंत्री थपेलक। ज्ञानेन्द्र कुमार यादव आंतरिक मामला मंत्री। कैलाली के सांसद रेशम चौधरी के शपथ लेबऽ के व्यवस्था कर राजपाक मांग, संसदीय सचिवालय में निवेदन बुझायल गेल। कांग्रेस संसदीय दल के नेता में सभापति देउवा से उम्मीदवारी घोषणा, सभापति भेला से उम्मीदवारी देने के तर्क। मिथिला माध्यमिकी परिक्रमा जारी, भक्तगण के टोली आई जनकपुर पहुंच रहा। आ बॉलीवुडक चर्चित अभिनेत्री श्रीदेवी के दाह संस्कार संपन्न, राजकीय सम्मानक संग कयल गेल अंत्येष्टि। बेस त अपन न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।